गाम घरमे चुटपुटिया चरनिया हीरो सब खूब टकरायत। केश रंगा लेत आ कहत ओहि हीरो सनके रंगेलहुँ हेँ। जींस देखबै जे पूरा फाटल ठेहुन तेहुन देखाय, कहत ओ हीरोके देखलियै। अखन तऽ ब्रासलेट हाथमे पहिरनाइ चललैए, सलमान खान नहि पहिरैए बहुत दिनसँ से वला, 5-10 रुपैआमे कतहु कीन लेत आ कहत सलमान खान सनके। आइडियो पर लिख लेत बींग सलमान खान, इंस्टा फेसबुक सब पर। कहू ई चरनिया हीरो सबके के बुझाबे रे बौआ, ओकर सबके मुँह कान छै, जेबीमे भरि भरि कऽ पाइ छै, तऽ ओ सब किछो करतै छजतै। अपना आपोके एक बेर देखी जे अपन की स्थिति छौ। मुँह लगै छौ लकड़बघा सनके आ परतर करै छै बड़का बड़का सुपर स्टार जे हीरो तीरो छै तकरा सबसँ। हैं, पहिले जिन्दगीमे किछु नीक कऽ ले तहन ने किछो हेतौ। जेबीमे 5 रुपैआ, शौख देखबै 5 लाखके, केना चलतै रे नुनू? हैं, तूही सब कह। लेकिन नहि, मेलामे जायत कानमे झुमका खरीद लेत। अरे ओ सब हीरा पहिरै छै रे, हैं, तोरा तऽ ईंटा पर कष्ट छौ। बुझही ने गपके बौआ, हे कहै तऽ छियौ। लेकिन ई चरनिया हीरो सब नहि बुझत। मोबाइलमे फुल साउंड आवाज, फटलाहा जींस, केश रंगने, गनगनेने चमकेने एकदम इम्हरसँ उम्हर डोलि रहल। की कहै छी, सब गाममे स्थिति देखते हेबै। परेशान छी चरनिया हीरो सबसँ।